भगवानके भगवान अपन चल गेलाह। ओ अछियामे सँ बाहर भऽ कऽ कहलखिन, ई एक बरख पर ई 2 टका लए बूढ़ बकहा दौड़ल आयल छलए, लेलथि ने घंट। खट्टर कका दलान पर बैसल छलाह। हमरा अबैत कहलनि, हँ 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 हँ, घुरि कऽ आबह, मेरचाइ धङ्गा जायत। हम कहलियनि, खट्टर कका, अपनेके निमन्त्रण दैके हेतु हम आबि रहल छी। वाह वाह, चल आबह सोझे, 2-4 टा धङ्गेबे करतै ने। हम कहलियनि, खट्टर कका बजलाह, की हौ, नेबो छह कि बाड़ीसँ नेने चलू? आ तऽ नेने चलू। खाइ लए बैसलथि। हम पुछलियनि, खट्टर कका, दही खाइ छी कि दूध? आ तऽ हौ, दही दूधमे तऽ कोनो बाँतर नहि छै, दहियो खाइ छी दूधो खाइ छी। हौ, ई भोजन भोजन भेल? हौ, भोजन तऽ ओ ने भेल माछ। खट्टर कका, वैष्णवजी एकटा आयल छथि, ओ कहै छथि जे माछ नहि खेबाक चाही। आ तऽ की खेबाक चाही? काँट? आ तऽ नहि नहि, कहै छथिन जे ओ अखाद्य चीज थिक, ओहिमे जबरदस्ती तेल मसाला दऽ कऽ लोक स्वादिष्ट बना कऽ भोजन करैए। खट्टर कका बजलाह, हौ, तऽ वैष्णवजी काँचे ओलक टोटी किए ने चिबबै छथि? अहूमे तऽ मसल्ले पड़ै छै। हौ, अरिकञ्च किए ने काँचे चिबा लै छथि? अहूमे तऽ मसल्ले पड़ै छै। कहलियनि, नहि खट्टर कका, कहै छथि ओ जे अखाद्य चीज छी। ऐँ हौ, सीताजी तऽ आ जन्म अहिबाती छली, तऽ जितिया दिन तऽ ओ माछ मड़ुआ रोटी खेलनि, आ हम की छी? तऽ खट्टर कका, एकादशियोके बारे छियै? आ तऽ हँ, बारे छियै, जाहि दिन माछ नहि भेटल ओही दिन एकादशी होइ छै। तऽ हम कहलियनि, खट्टर कका, एह, अहाँके बड़ा अपूर्व बात होइए। आ तऽ की अपूर्व बात होइए हौ? सुनह, हरि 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 जन्म कियाक लेल, आ रोहु माछक मूड़ा जखन पैठ नहि भेल, आ मांगुरक झोरसँ चरणामृत नहि लेल, आ लाल लाल झिङ्गा जखन दाँत तरने गेल, आ भुना माछक झोरसँ नवेद नहि देल, आ माछे जँ छाड़ि देब तऽ खायब की बकलेल, आ सागे पात चिबेबाक छल तऽ जन्म कियाक लेल? अगला कही। खटर ककाक तरंग। भऽ गेलै खटर ककाक तरंग, आब दोसर कही। एकटा ब्राह्मण छलाह, बड्ड कंजूस छलाह, हुनका कंजूसके वर्णन नहि छलनि। सभगोटा गंगा नहाय लए विदा भेली। हुनको कनिआँ कहलखिन जे हे, हमहूँ जायब गंगा नहाय लए, सभ जाइ छै गंगा नहाय लए। आ तऽ हे, ओसभ उदण्ड छै तैँ जाइ छै गंगा नहाय लए, अहाँ किए जायब? आ तऽ नहि जायब हम यौ, हमरा बड़ मोन लागल अछि। आ तऽ मोन लागल अछि, हमरा पाइ यए? आ तऽ अहाँके नहि पाइ यए, हम अपना बाबूजीसँ माँगि अनै छी। लगमे नैहर छलनि, ओ गेलखिन, कहलखिन, बाबू यौ, सभ जाइ छै गंगा नहाय, गंगा नहाय लए हमहूँ जायब, से हमरा पाइ नहि यए। बाप 200 टाका देलखिन, जाउ बेटी गंगा नहा आउ गे। ओ ओतऽसँ हलसल फुलसत अयलथि, कहलखिन, यौ बाबू, हमरा 200 टाका देलखिन हँ गंगा नहाय लए। आ तऽ लऽ पाइ। ओ डाँड़मे अपन खोसि लेलथि, विदा भेलथि। सभ जँ गेल तऽ गङ्गाजी पहुँच गेल, सभ गङ्गामे स्नान करैत। आ ओ ब्राह्मण कहलखिन जे बाप रे, एहि गङ्गामे जे स्नान करेबै तऽ गौदान करेबै तऽ 2 टाका लागि जायत, से नहि। कहलखिन, चलू चलू, एहि घोर घारमे नहि नहायब, चलू निखण्ड जल जाहिठाम हेतै ताहिठाम। ओ नेने नेने गेलखिन, एकटा खाता छलै, ओहि खातामे स्वच्छ जल छलै। कहलखिन, हैया एहिमे नहाउ। ऐँ यौ, सभ नहेलै गङ्गा, हम नहेबै खाता? आ तऽ नहि नहि, एहिमे अहाँ स्नान करू, ई छियै गङ्गा। ओ स्नान कयलनि। भगवान सोचलनि जे आहा, एहि ब्राह्मणीके कतेक ध्यान गङ्गा नहायके। ओ एकटा गाय लऽ कऽ आबि गेलखिन, उपस्थित भऽ गेलखिन। कहलखिन, ब्राह्मण गौदान करा लिअ, गंगा स्नान केलथि तऽ गौदान करा लिअ। ओ कहलखिन नहि नहि नहि, हम गौदान नहि करायब। आ तऽ नहि, गौदान करबे पड़त। बड्ड हठ जहन केलखिन तऽ ओ भगवान कहलखिन, ब्राह्मणके रूप धारण केने रहथि, कहलखिन कि जे एकटा गप करू, हम गौदान करा दै छियनि आ जहिया अहाँ एहिठाम हम पहुँच जायब तऽ 2 टाका हमरा अहाँ दऽ देब। कहलखिन हँ, तहन करा दियौन। तऽ गौदान करा देलखिन। भऽ गेल, ओ भगवानो चल गेला, ओ ब्राह्मण ब्राह्मणी ओहो घर अयलथि। 1 वर्ष जहन भेलै, ओ पर्व अयलै तऽ भगवानके मोन पड़लनि जे ओ ब्राह्मणीके जे हम गौदान करेने रहियै, 2 टका गछने रहए ओ ब्राह्मण, से नहि देलक, से नहि जाइ छी। ओ दुआरिपर एलखिन, कहलखिन कि जे ब्राह्मण गृहपत छियौ, गृहपत छियौ। आ कि ओ ब्राह्मण कहै छथिन ब्राह्मणीके, हे देखियौ तऽ के छियै। ओ जे एलखिन हुनकर आङनसँ देखै लग, यौ गौदान जे करेलथि सएह एलथि हँ। आ तऽ कहियौन जे ओ गाममे नहि छथि, गाममे नहि छथि। ओ कहलखिन यौ गाममे नहि छथि, आ तऽ आइ अबैवला छथि, आ तऽ से हम कोना कहब। आ तऽ ठीक छै, ताबे हम आराम करै छी। ओ भगवान अपन ओ पड़ि रहलथि हुनका दुआरिपर। कनि काल जहन भेलै तऽ कहलखिन यौ ब्राह्मण तऽ एलखिन, बड्ड जोर बोखार छनि यौ, यौ बोलियो ने खूब फूटै छनि मुँहसँ, आ तऽ दबाइ दियौन, दबाइ दियौन, ठीक भऽ जेतनि। ओ ब्राह्मणी चल गेलखिन कि फेर ओ ब्राह्मण कहै छथिन, हे कहियौ गे ने जे यौ अन्धुन भऽ गेलखिन यौ। ओ एलखिन, कहलखिन यौ अन्धुन भऽ गेलखिन यौ, आ तऽ जाइ छी हम कनि देख लै छियनि। ओ जे गेलखिन तऽ ओ ब्राह्मण दाँत ताँत चिरारि कऽ साँस बन्द कऽ लेलथि। कहलखिन ई तऽ मरि गेला। अच्छा ठीक छै, मरि गेला तऽ की हेतै, हमहूँ 2 काठी चढ़ाइए देबनि तहन जायब। हुनका माँझ अङ्गनामे कऽ बाहर कऽ देलखिन, माँझ अङ्गनामे बाहर कऽ देलखिन। आ ओ ब्राह्मण अपन कानय, बलके कानब, समाज लोक अयलनि हुनका उठा उठा कऽ गाछी कलम लऽ गेलनि, सिरहाना पथाना दऽ कऽ लकड़ी बोझि देलकनि, अछियापर चढ़ा देलकनि। भगवान सोचलखिन जे ओहो आब एकरा आगि पड़ि जेतै। ओ जाकऽ जारनि हटा कऽ कानमे कहै छथिन 2 टका दऽ ने दिअ तऽ अहाँ जीव जायब। ओ कहलखिन कहलखिन उहुँ। आ कि ओ ब्राह्मणी कहै छथिन गे दाइ, गे दाइ, गे 2 टका खातिर हमर लोकवेद मरैया। ओहिमे केओ पड़ोसी रहै, कहलकै हैया हमरा 2 टका यऽ दऽ दियौन। 2 टका लऽ कऽ दऽ देलखिन ओहि भगवानके। भगवान अपन चल गेला। ओ अछियामे सँ बाहर भऽ कऽ कहलखिन ई 1 बरख पर ई 2 टका लए बूढ़ बकहा दौड़ल आयल छलए, लेलथि ने घंट। ओ ब्राह्मणी कहलखिन हँ यौ देलियनि यौ, हैया हिनकासँ लऽ कऽ। ओहि ब्राह्मणीके मारि पीट कऽ अपन घर ओहो अयला, भगवानो अपना घर गेल। आब गन्नू झा वाला कही, गन्नू झा गेला। बहुत आदमी देख रहल छै, आब कही गन्नू झा वाला के आब लाइव कऽ देने छी गन्नू झा वाला सब कही ने, 1-2टा गन्नू झा के कही खिस्सा याद छौ तऽ बच्चा वाला। हाँ नहीं, बहुत गन्नू झा कोनो कही, गन्नू झा के पर नहीं डालने छी एखन तक। गन्नू झा के राजा बड़ा मानथिन, बड़ा मानथिन तऽ हुनकर जे देवानजी मंत्री रहनि हुनका बड़ तकलीफ होइन जे कहू हमसब एते आगाँ पाछाँ करै छियनि तऽ हिनका कोनो नहि, आ गन्नू झासँ कोन एतेकटा हिनका प्रेम स्नेह छनि जे गन्नू झा जी हुजूरमे, गन्नूए झाके ई जी हुजूरीमे रहै छथिन, से नहि, से रचना करी जे गन्नू झा हिनकासँ फूटि जायत। ओ मंत्री आबि कऽ कहलखिन कि जे राजा साहब आ तऽ की, आ तऽ गन्नू झाके कहियौ जे बरदक घी आनि देत। ओ बरदक घी कहलखिन, राजा कहलखिन जे कथी कहलखिन राजा? राजा कहलखिन गन्नू बाबू एकटा गप कहै छी, हमरा बड्ड जरूरी अछि, कनिएक हमरा गाय बरदके घी आनि दैतहुँ। गनू बाबू चुप भऽ गेला। परसुका डेट दै छी, परसू तक जँ हमरा अहाँ नहि आनि देब तऽ अहाँके हम जीवन दण्ड देब। गनू बाबू आबिकऽ घरमे सुति रहला। स्त्री कहऽ गेलनि जे उठू ने, भोजन करू ने, तऽ ना। बेटा कहऽ अयलनि तऽ नहि। पुतोहु कहऽ अयलनि तऽ कहलखिन नहि करब। आ कि बेटी एलखिन, कहलखिन बाबूजी अहाँ किया सुतल छी? आ तऽ सुतब नहि, परसू तऽ हमरा मारिए देत। किया? आ तऽ एना एना बरदके घी हमरासँ राजा मङ्गलथि हेँ, एहि लए अहाँ एते छी अपस्याँत भेल? हम अहाँके बरदक घी आनि देब। गनू बाबू उठि कऽ अपन खेलथि पिलथि। ओही रातिमे की केलथि, गनू बाबूके बेटी एकटा बकरीके बच्चाके मारि कऽ गनू बाबूके धोती ओहिमे रङ्गि लेलथि आ राजा दरबारके आगेमे पोखरि छलै, ओहि घाटपर बैसि कऽ 1 बजे रातिमे खिचथि आ कहथिन, दैबा रौ दैबा, रौ दैबा, एतेक दिनपर हमरा बापके देलही आ एतेक प्रसव सहल आ से बच्चाके कोना मारि देलही रौ दैबा। ओ खूब आकरण कऽ कऽ कनैत रहए। मंत्री सुनलकै, कहलकै, राजा साहब, एकटा लड़की छै से एना एना घाटपर बैसि कऽ कपड़ा खीचै छै आ कनैए। राजा एलखिन, कहलखिन, गै किया कनै छेँ? आ तऽ हमरा बाबूके प्रसव भेलनि, ओतेक व्यथा भेलनि, तहन लड़का भेल छलनि हँ से तुरते मरि गेलनि जनमिके, तैँ कनै छी। आ तऽ हे, पुरुषके कतहु बच्चा भेलैए? आँय यौ राजा साहब, आ बरदके कतहु घी भेलैए? खिस्सा खतम। राजा कहलखिन जे हम हे मंत्रीके जे हमरा भण्डारसँ से खूब अधिक रासके हीरा मोती जमाहिर उठा कऽ ला, एकरा इनाम देबै। तहन अधिक रासके इनाम देलखिन गनू झा बेटीके। कहलखिन जेहने गनू झा तेहने गनू झाके बेटी। आओर के ने गनू झा वाला आओर अबै छलहुँ, चोर जे गनू झा के घरमे आबि गेल छलै। गनू झा गेला सासुर तऽ सार उठनि हर पदमे कहनि बहन चोद नहि तऽ बहन चोद नहि। तऽ गनू बाबू कहलखिन, थम्हऽ, तोरा हम छकेबऽ। ओ जहन 2 दिन के बाद विदा भऽ कऽ आबय लगला तऽ कहलखिन, यौ एकटा गप कहू? आ तऽ की? तऽ हमरा गाममे बड्ड पैघ ड्रामा एलैए से काल्हि हेतै, से अहाँ आयब। कहलखिन, बेस, आयब। सार अयलनि, आ यौ ओझा, कहाँ ड्रामा होइए? आ तऽ हँ, आइ नहि काल्हि हेतै, आइ रहू। ओ खाय पी कऽ पुबरिया घरमे सुता देलखिन सारके आ पछबरिया घरमे अपने सब रहथि। बड्ड जोर वर्षा भेलै। अपना कनिआँके कहलखिन, एकटा गप कहू? आ तऽ की? आ तऽ अहाँ भायके सिरमामे हमर चुनौती रहि गेल, से हमरा कनि अहाँ आनि दैतहुँ। आ तऽ यौ, एतेक जोर वर्षा छै, कोना हम जायब? आ तऽ अन्हरिया राति छै, कपड़ा अहाँ राखि दियौ आ जाउ ने। आ सारके कहने रहथिन जे हमरा गाममे नङ्गटा चोर अबै छै, से ओ चोर जे आबय तऽ ओकरा कसि कऽ पकड़ब। बस ओ हुनकर घरवाली केलखिन की तऽ कपड़ा उतारि लेलथि आ गेलथि। एना कऽ जएह चुनौती लेबऽ लगलखिन आ कि ओ भरि पाँजके पकड़ि लेलकनि। ओझा, हैया चोर, हैया नङ्गटा चोर। आ तऽ धेने रहू, धेने रहू, हम इजोत नेने अबै छी। ओ जे इजोत लए कऽ गेलखिन तऽ देखै छथिन जे हमर बहिनिए छी। बक दऽ छोड़ि देलखिन। गनू बाबू खिस्सा एहने। ठीक। जा।